नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। दीपेंद्र संग सुनल जाओ समाचार। एखनो मुख्य समाचार। मधेसी जनता के संविधान आ संविधान सभा आवश्यक रहल तमलोपा के वरिष्ठ उपाध्यक्ष त्रिपाठी के धारणा। मधेसी जनता अधिकार सम्पन्न हेबाक डर सँ नव संविधान जारी करब पैघ दल सब डरा रहल अछि। तमलोपा के उपाध्यक्ष वृखेश चंद्र लाल के दावा। जनकपुर नगरपालिका में अनियमितता करऽ वाला गिरोह सक्रिय रहल भेल खुलासा। नीच तराई प्रसून सिंह के गृह जिला महोत्तरी में कयल गेल भव्य सम्मान। अपेक्षा अनुसार धनुषा सहित तराई के 6 जिला में बायोगैस प्लांट निर्माण होबऽ नहीं सकल। स्थानीय बासिन्दा सबके सक्रियता में सिन्धुली के खाङसाङ में संचालित छोटका जल विद्युत आयोजना भेल बन्द। समाचार आप विस्तार में। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी आइ महोत्तरी में कार्यकर्ता भेला सम्पन्न केलक अछि। तमलोपा के केंद्रीय उपाध्यक्ष द्वय हृदय त्रिपाठी आ वृखेश चंद्र लाल के प्रमुख आतिथ्य तथा महोत्तरी के अध्यक्ष अभिराम शर्मा के अध्यक्षता में कार्यकर्ता भेला सम्पन्न कयल गेल अछि। कार्यकर्ता भेला के संबोधन करैत तमलोपा के वरिष्ठ उपाध्यक्ष हृदय त्रिपाठी कहलनि अछि जे मधेसी जनता के राज्य के स्वरूप परिवर्तन करबाक छैक, तें मधेसी जनता के लेल संविधान आ संविधान सभा आवश्यक रहल दोहरौलनि अछि। संविधान जारी नहि करऽ के मनसाई में रहल किछु दल सब संविधान सभा भंग करबाक षड्यंत्र में लागि पड़ल ओ संकेत समेत केलनि। देश में नव संविधान जारी केला पर मधेसी जनता सब अधिकार सम्पन्न भऽ जेतैक तेकर डर सँ तीन पैघ दल सब संविधान निर्माण नहि कऽ कऽ ओ सब कुर्सी के लड़ाई में लागल टिप्पणी केने छलथि। शांति प्रक्रिया पूरा भेला बाद ही तमलोपा संविधान निर्माण के पक्ष में रहल हुनक कहब रहल छलनि। एक दोसर प्रसंग में वरिष्ठ उपाध्यक्ष त्रिपाठी कहलनि जे संघीयता मधेसी, आदिवासी, दलित, जनजाति सहितक सभक लेल आवश्यक रहल अछि, मुदा एमाले आ माओवादी सहितक दल सब के लेल बाध्यता रहला के कारणे ओ सब केंद्रीकृत शासन प्रणाली लागू करऽ के षड्यंत्र में लागल ओ दावा समेत केलनि। तहिना ओ कहलनि दल सब संविधान निर्माण में गंभीर नहि रहला के कारणे भादव 14 गते के धरि में देश में संविधान नहीं बनल त देश शून्यता के अवस्था में पहुंचत, जाहि के क्रम में संविधान सभा के समय अवधि बढ़ाबऽ के नैतिक अधिकार केकरो नहि रहत सेहो ओ स्पष्ट केलनि अछि। तहिना तमलोपा के उपाध्यक्ष वृखेश चंद्रलाल कहलनि अछि जे मधेश सँ 70% वोट प्राप्त केने गैर मधेसी दल सब मधेसी के हक हित में आवाज उठाबऽ के पक्ष में नहि रहला सँ आब मधेसी जनता सबके प्रश्न करबाक समय आबि चुकल बतौने छथि। वोट मधेस सँ मुदा मधेसी के हक अधिकार देबऽ में किया दल सब पाछा पड़ि रहल अछि ओ प्रश्न करैत कहलनि जे एमाले, कांग्रेस, माओवादी सहितक दल सब मधेसी जनता के दुख कहियो नहि बुझि सकबाक भेला सँ मधेसी जनता के अपन आकांक्षा प्रति प्रतिबद्ध होबऽ के समय आयल अछि। मधेसी के हक अधिकार देबऽ के नाम पर सब दलक मधेसी संपूर्ण मधेसी एकजुट भऽ गेल तऽ मधेसी के अधिकार प्राप्त होबऽ में कोनो बाधा नहि औतैक ओ धारणा रखने छलथि। एक दोसर प्रसंग में उपाध्यक्ष लाल कहलनि भादव 14 गते भीतर संविधान जारी हेबाक में शंका रहल अछि। आबऽ वाला कार्तिक में होबला पार्टी के महाधिवेशन के तैयारी में उत्साह आ एकजुट भऽ कऽ कार्यकर्ता सबके आगा बढ़क लेल सेहो ओ आग्रह केने छलथि। कार्यक्रम में पार्टी के केंद्रीय सदस्य सुशील शर्मा, सभासद बसंती झा सहितक विवेकानंद ठाकुर, उर्मिला महतो, बंदली सिंह गुड मॉर्निंग, राजकिशोर मंडल, कृतराम पंडित सहित के नेता कार्यकर्ता सबके सहभागिता रहल छल। जनकपुर नगरपालिका में अनियमितता केनिहार के गिरोह सक्रिय रहल आइ खुलासा भऽ गेल अछि। जनकपुर नगरपालिका में भऽ रहल अनियमितता के संबंध में विभिन्न संचार माध्यम सब में समाचार आबि रहल समय में आइ नगरपालिका के तत्कालीन कार्यकारी अधिकृत राजकिशोर शाह पुरान तिथि में योजना के निर्णय में हस्ताक्षर केलनि अछि। नगरपालिका स्रोतक अनुसार विभिन्न संचार माध्यम में एहि विषय में समाचार अयला के बाद तत्कालीन कार्यालय प्रमुख शाह योजना के निर्णय पुस्तिका में हस्ताक्षर केलनि अछि। जिला विकास समिति धनुषा के स्थानीय विकास अधिकारी सूर्यकांत झा नगरपालिका के सेहो जिम्मेवारी लेला के बाद आइ पहिल दिन ओ दिन भरि नगरपालिका में समय देने छलथि। ओहि समय में कार्यालय के किछु कर्मचारी योजना पुस्तिका में हस्ताक्षर करबाक लेल योजना पुस्तिका शाह समक्ष पठौनी बुझबाक में आयल अछि। तहिना योजना पुस्तिका में हस्ताक्षर करबाक लेल किछु राजनीतिक दल के सेहो बजाओल गेल छल। किछु राजनीतिक दलक संयंत्र निर्णय में हस्ताक्षर कयला के बादो बोर्ड सदस्य कौशलेंद्र मिश्र आजुक तिथि में हस्ताक्षर करऽ के आरान रखला के बाद उनका निर्णय पुस्तिका में हस्ताक्षर करबा से रोक लगाओल गेल बताओल गेल अछि। झा के कार्यालय प्रमुख के कार्यभार पहिल दिन एहि प्रकार से पुरान तिथि में आइ हस्ताक्षर कराओल गेल काज सँ नगर क्षेत्रक कोन प्रकारक विकास हेतैक स्थानीय बासिन्दा सभक लेल उत्सुकता के विषय बनि गेल अछि। मिस तराई प्रसून सिंह तराईक महिला सबके शिक्षा में आगा बढ़ौला पर मात्रे यह क्षेत्रक महिला सब आगा बढ़बाक बतौली अछि। अपन गृह जिला महोत्तरी आयल मिस तराई सिंह के उनके सम्मान में आयोजित एक सम्मान कार्यक्रम में समाजक विकृति हटावा आ महिला हिंसा घटावा महिला सबके शिक्षा में जोर देवा प्रत्येक ओ बतौली अछि। मानवाधिकार संरक्षण केन्द्र महोत्तरी मिस तराई प्रसून सिंह के अपने गृह जिला महोत्तरी में सम्मान केलक अछि। सम्मान कार्यक्रम में सिंह तराई के महिला सब सही ढंग से प्रतिनिधित्व करबाक बतौने छली। ओ समस्या के उठान मात्र नहि भऽ कऽ समाधानक लेल सेहो बहस करबाक बतौने छली। तरायक 6 जिला में प्राविधिक संभवता सँ बहुत कम मात्रा में बायोगैस प्लांट निर्माण भेल एक तथ्यांक सार्वजनिक भेल अछि। तराई के महोत्तरी, धुनसा, रौतहट, परसा, सप्तरी, सिरहा जिला में संभावता सँ बहुत कम मात्रा में प्लांट निर्माण भेल अछि। बीएसपी नेपाल के सहयोग में आइ बर्दिवास में आयोजित तराई के जिला में बायोगैस प्रबंधन संबंधी परामर्श कार्यक्रम में संस्था एहन तथ्यांक सार्वजनिक केलक अछि। तथ्यांक अनुसार महोत्तरी में 39,854, धुनसा में 54,801, रौतहट में 34,531, परसा में 22,722, सप्तरी में 39,555 आ सिरहा में 46,748 प्लांट निर्माण हेबाक अपेक्षा केला बादो सन् 2011 के मई महीना के अंत धरि में महोत्तरी में 1,350, धुनसा में 761, रौतहट में 1,731, परसा में 759, सप्तरी में 508 आ सिरहा में 811 टा मात्र प्लांट निर्माण भेल बताओल गेल अछि। कार्यक्रम में प्रतिवेदन पेश करैत बीएसबी नेपालक प्रबंधक बिन्दु मनान्धर शहर के गंदगी व्यवस्थापन क कऽ जैविक पदार्थ सब सँ सेहो बायोगैस उत्पादन क ऊर्जा संकट के अंत क सकबाक बतौने छली। सिन्धुली के खाङसाङ गाविस वडा नम्बर 4 में रहल छोटका जल विद्युत उत्पादन बन्द भऽ गेल अछि। बीतला 3 वर्ष संचालन होइत आबि रहल विद्युत गृह के डायनामो बिगड़ला के बाद विद्युत उत्पादन बन्द भेल अछि। हिउँद महीना के समय में पानिक मुहान सुखल आ वर्षा में सेहो बेसी मात्रा में पानि नहि भेला के बाद डायनामो उपयोग में नहि आबि सक कऽ ओ जल विद्युत आयोजना के डायनामो बिगड़ल प्राविधिक सब बतौलक अछि। आयोजना से उत्पादन होइत आबि रहल 3 किलोवाट विद्युत उत्पादन बंद भेलाक बाद एखन ओतुका 25 घर परिवार सब महंगा में मट्टी तेल खरीद करैत डिबिया बारक लेल बाध्य भऽ गेल अछि। प्रधानमंत्री झलनाथ खनाल विराटनगर के पत्रकार मारपीट करवला के कोनो हालत में छूट नहि देबाक दावा केलनि अछि। अपराधी के गिरफ्तार करबाक लेल पुलिस प्रशासन सब सफलता पेबाक में अपने आशावादी रहल सेहो ओ बतौलनि अछि। प्रेस चौतारी नेपाल द्वारा स्थापित 3टा पुरस्कार के आइ राजधानी में वितरण करैत प्रधानमंत्री खनाल 3 दल बीच वार्ता आगा बढ़ला सँ किछुए दिन भीतर में समस्या कात लागत चर्च केलनि। तेना कार्यक्रम में नेकपा एमाले के पोलिट ब्यूरो सदस्य प्रदीप गेवाली विराटनगर के पत्रकार मारपीट के घटना में पार्टी के सेहो फंसावा के इतिहास आ भावना पर के आक्रमण भेला से एकरा न्यायोचित रूप में लेबऽ नहि सकबाक उल्लेख केलनि। एकीकृत नेकपा माओवादी आ नेपाली कांग्रेसक नेता सब आबऽवाला भादव 14 गते नयाँ संविधान के एकीकृत मस्यौदा नहि एबाक खतरा बढ़ल बतौलक अछि। संविधान नहि बननाइ के कारण ओ सब एक दोसर दल सबके कमी कमजोरी रहल आरोप लगौने छल। दक्षिण एशियाली महिला पत्रकार संघ आइ राजधानी में आयोजना केने कार्यक्रम में कांग्रेस के केंद्रीय सदस्य एवं सभासद बिमलेन्द्र निधि माओवादी हथियार मुँह के कारण फेर से संविधान नहीं बनबाक खतरा में रहल बतौलक अछि। जेठ 14 गते भेल 5 बुँदी सहमति अनुसार सेना समायोजन में माओवादी गंभीर नहीं भेला के कारण आबय वाला 2 महीना में सेहो नया संविधान के एकीकृत मस्यौदा बनबाक संभावना कमजोर होइत जा रहल बतौने छलथि। तहिना कार्यक्रम में माओवादी के पोलिट ब्यूरो सदस्य जनार्दन शर्मा कांग्रेस बाधक नहीं भेला पर तय कयल गेल समय की सीमा में संविधान के मस्यौदा बनाब सकबाक बतौने छलथि। व्यवस्थापिका संसद के राज्य व्यवस्था समिति एन नियम विपरीत के सरुआ काज आ ओकरा लेल प्रदान कयल गेल सहमति 7 दिन भीतर रद्द करऽ के सामान्य प्रशासन मंत्रालय के निर्देशन देलक अछि। समिति के आइ बैसल बैसार निजामती सेवा एन आ नियमावली विपरीत सरुआ भेल ठहर करैत नियम विपरीत के कार्य बदर करऽ के लेल निर्देशन देल गेल अछि। नेपाली कांग्रेसक केंद्रीय सदस्य डाक्टर रामशरण महत सुरान घोटाला में राजनीतिक नेतृत्व के संलग्नता नहीं भेल दावा केलनि अछि। अख्तियार दायर केने मुद्दा सेहो ओ बात स्पष्ट कऽ चुकल अछि कहैत महत प्रमाण बिना केकरो दोष लगाव नहीं हेबाक तर्क केलनि। सद्भावना पार्टी के अध्यक्ष राजेंद्र महतो 3टा पैघ राजनीतिक दल सब बीच भेल 5 सूत्रीय सहमति कार्यान्वयन हेबाक चाही अड़ान लेने छथि। कार्यान्वयन नहि भेल तऽ पार्टी संघर्ष के शुरुआत करत चेतावनी समेत देलनि अछि। आइ भैरहवा में पत्रकार सम्मेलन क कऽ सोमदिन भैरहवा में शुरू भेल सद्भावना पार्टी के वर्गीय मंच के 3 दिनक राष्ट्रीय सम्मेलन तथा प्रशिक्षण कार्यक्रम के निष्कर्ष सार्वजनिक करैत ओ एहन बात बतौने छथि। 5 सूत्रीय सहमति के कार्यान्वयनक लेल काठमांडू घुरती संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा आ 3 पैघ दल संग सहमति के लेल पहल करब जनौने छथि। पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्री खड़क बहादुर विश्वकर्मा नेपाल वायु सेवा निगम माफिया आ दलाल सबके चंगुल में फंसला के कारण ऊपर उठन नहीं सक रहल बतबैत निकम्मा संचालक समिति 1 सप्ताह भीतर भंग हैत खुलासा केलनि अछि। 1 सप्ताह भीतर में निगम के एखनुक संचालक समिति के पूरा भंग क कऽ नया संचालक समिति लाइव का नया कार्यक्रम आनबाक बतौने छथि। राजधानी में रिपोर्टर्स क्लब में बजैत ओ निगम आ नागरिक उड्डयन प्राधिकरण के पूरा संरचना परिवर्तन नहीं करऽ धरि समस्या जहिना के तहिना रहत सेहो बतौने छलथि। कांग्रेसक युवा नेता सब सुडान घोटाला प्रकरण में महामंत्री कृष्ण प्रसाद सिटौला के संलग्नता संबंध में पार्टी से सेहो खोजबीन हेबाक चाही मांग केलक अछि। 12 महाधिवेशन पार्टी भीतर आ बाहर सेहो भ्रष्टाचार हटाबक लेल विशेष पहल करऽ के नीति लेने कहैत ओ सब राष्ट्र के बदनाम करऽ जेहन भेल सुडान घोटाला प्रकरण में महामंत्री सिटौला के मुख्य संलग्नता रहल कही प्रचारबाजी भऽ रहला से पार्टी बदनाम भेल बतौने छल। पार्टी के छवि बचाबक लेल सेहो आंतरिक रूप में खोजबीन हेबाक चाही उनका सबके कहब रहल छलनि। सिटौला गृह मंत्री रहैत समय सुडान मिशन में खटल सुरक्षा कर्मी सबके लेल बंदोबस्ती के सामान खरीद में लगभग 29 करोड़ रुपया भ्रष्टाचार भेल अभियोग सहित पुलिस अधिकारी विरुद्ध मुद्दा चलौला बाद पूर्व गृह मंत्री आ सचिव उन्मुक्ति पौने अछि। बांग्लादेश अपन 2टा बंदरगाह नेपाल के प्रयोग कर देवा के विषय में सहमति देवा के संकेत देखौलक अछि। बांग्लादेशी प्रधानमंत्री शेख हसीना नेपाल के तेसर देश संगक कारोबार करक लेल मुंगला आ चटगांव बंदरगाह प्रयोग कर देवा के लेल सहमति के नजदीक पहुंचल बताओल गेल अछि। एहि विषय में भारत संगे सेहो विमर्श भऽ रहल अछि, प्रधानमंत्री हसीना बतौलनि अछि। आब जनकपुरक तापक्रम। एखन जनकपुर के तापक्रम 34 डिग्री सेल्सियस रहल अछि। समाचारक अंत में एक बेर फेर सँ मुख्य समाचार। मधेसी जनता के संविधान आ संविधान सभा आवश्यक रहल तमलोपा के वरिष्ठ उपाध्यक्ष त्रिपाठी के धारणा। मधेसी जनता अधिकार संपन्न जेबाक डर सँ नाम संविधान जारी करब पैघ दल सब डरा रहल अछि। तमलोपा के उपाध्यक्ष ब्रिकेश चंद्र लाल के दावा। जनकपुर नगरपालिका में अनियमितता करवला गिरोह सक्रिय रहल भेल खुलासा। मिस तराई प्रसून सिंह के गृह जिला मोहतरी में कयल गेल सम्मान। अपेक्षा अनुसार धनुषा सहित तराई के 6 जिला में बायोगैस प्लांट निर्माण होबर नहीं सकल आ स्थानीय बासिन्दा सबके सक्रियता में सिन्धुली के खाङसाङ में संचालित छोटका जल विद्युत आयोजना भेल बन्द। एहि के संग आजुक जानकी समाचार के सब बुलेटिन एहिठाम सम्पन्न होइत अछि। काल्हि भोर 6:55 में फिर से जानकी समाचार के संग उपस्थित हैब। तादर के लेल समाचार कक्ष के संपूर्ण सहकर्मी सबके संग हम दीपेंद्र सिंह जेबाक आज्ञा चाहब। नमस्कार। सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ज। शुभ राति। घर बैसल सुनू जानकी अभियन सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सँ सुनू जानकी।